जय मिथिला। टिंकू झा। देखियौ मिथिला के चूड़ा घुघनी। की नाम भेलै बाबा? रामप्रसाद पासवान। पासवान जी, कथी खाइ छियै? खेती गृहस्थी। खाइ कथी छियै? चूड़ा मुरही घुघनी। नीक लगै छै? देखियौ चूड़ा मुरही घुघनी ई मिथिला के नाश्ता। देखियौ देखियौ बाबा की छै, की खाइ छियै? चूड़ा अथी। कथी नाम है? की नाम है? नीक लगै छै चूड़ा घुघनी? की बाबा की खाइ छियै? की छै? चूड़ा घुघनी। चूड़ा घुघनी नीक लगै छै? हाँ हाँ। चलू ठीक। आयो बाबा की खाइ छियै यौ? हाँ कहियौ ने। मुरही छोला। मुरही छोला। छोला, हाँ। देखियौ मिथिला के मुरही छोला। केला मुरही छोला केला अमोट चूड़ा आइटम छै। अमोटो चूड़ा छै व्यवस्था के बाद। अमित बाबू मुरही छोला कब मुरही खइयौ? छोला। की हाल? बढ़िया। देखियौ महिलो सब छै। की खाइ छियै माता राम? की छै, की खाइ छियै? हाँ कथी है? मुरही छोला कि चूड़ा छोला? नीक लगै छै? देखियौ मुरही छोला। की खाइ छियै? देखे रहल छै। की नाम है? रघुनाथ महतो। हाँ रघुनाथ महतो। रघुनाथ महतो मुरही छोला। मिथिला के देखियौ मुरही छोला रघुनाथ महतो जी खाइ छै। की खाइ छियै? खैनी। इहो छै मिथिलामे खैनीके बहुत महत्व छै। देखियौ बाबा सब खैनियो चुना कऽ खाइ छै। आओर देखबै छी की छै बाबा? बाबा की खाइ छियै? की खाइ छियै? चूड़ा छोला। नीक लगैया? भारते तऽ करियो की करतै। नाम की भेल? जोगिंदर पासवान। वाह रे वाह पासवान जी। आ बाबा यौ अहाँके? बुजुर्ग साहब। वाह मुरही छोला पर खूब जोर देने छियै बाबा। हाँ। की कथी खाइ छियै? मुरही चूड़ा। की नाम है? रामचंद्र साहु। वाह साहु जी। बाबा बाबा खाए पर जोर देने छियै तहू सब बौआ। देखियौ मुरही छोला के मिथिला में लूट, माय बहिन सब खाइ छै मुरही छोला। की खाइ छियै चाची सब? छोला मुरही खाइ छी। नीक लगै है? हाँ। हाँ? हाँ। देखियौ मुरही छोला। हाँ मुरही छोला। मुरही छोला। मुरही छोला। देखियौ बौआ सब सेहो खाइ छथि मुरही छोला। की खाइ छियै? नीक छै मुरही छोला। की नाम छै? हाँ? अरे हाँ कहियौ ने। की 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 खाइ छियै? की खाइ छियै? एकदम बढ़िया छोला चूड़ा। हाँ छोला चूड़ा दबा कऽ खाउ। देखियौ सब सब खा रहल छथि मुरही छोला। ई मिथिला के पहचान छै। ई माय बहिन सब जतेक आदमी छथि देखियौ मुरही छोला खाइ छथि। भऽ गेलै चल चलियै। देखियौ मुरही छोला। की बाबा आउ जो जय मिथिला। कहियौ जय मिथिला। मिथिला जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला।